जब टाइममे कहलहुँ लै नहि लै लए तऽ खबके लै के लेलियै। आइ देखियौ ने जमीनो जायत आ सब किछु जायत रहैयोके ठेकान नहि यऽ। हम जानै छलियै जे हम एते कमाए कऽ ओकरा नहि तीरथ सकबै, कहलियै दए देबै। आब ब्याजे भए गेलै मूलके, भरि राति नींद नहि होइए हमरा। चलू आब की जमीनके करबै? टेंशन चलू तते बात भए की कहत मालिक तऽ नहि हमे कहत। कहबै तू चुपे चाप रहिह। मालिक नमस्कार। नमस्ते। कहलहुँ की मालिक जी। हमर जमीन जते छै ने तते सभटा घुरा दिअ। तऽ ब्याज तीर दियौ ने, ब्याज तीरबे नहि करै छै, जमीन केना ओनाहिते घुमा दू? रसे रसे दए देबै मालिक, अहाँके एको टका नहि हम राखबै। एते साल भऽ गेलै रसे रसे दैते दैते तऽ एते साल भऽ गेलै, आब कहिया देबै अहाँ? आब की करबै मालिक, कनि मजबूरी पड़ि गेलियै मालिक। नो नो, जमीन अहाँके वापस हम कऽ देब, लेकिन ब्याज जे है ब्याज हमरा चुकता कऽ दू, की ब्याज चुकता कऽ दू है ना? जमीन कोनो भाँसँ मालिक घुरा दिअ, हम कहलहुँ ने धीरे धीरे अहाँके कमा कऽ दए देबै, कनि घर तर छै बनबै लए। ठीक छै, जमीन अहाँके हमरे पास रहतै ने, अहाँके पास रहतै या हमरा पास रहतै एके बात है। अहाँके जमीन हम खा नहि जेबै, अहाँ हमरा पैसा दे दिअ, ओहिके बाद अहाँके जमीन वापस ले जाउ। सर आपको देख के तो हम हैरान हो जाते हैं। क्यों? आप मानव नहीं सर, फरिश्ता है फरिश्ता। ऐसा क्या है? नहीं, आपका जलवा, आपका रेपुटेशन, आपके समाज में मान प्रतिष्ठा जो देखते हैं ना सर, हैरान हो जाते हैं। हमको भी लगता है काश मेरा भी उतना होता। देखिए अब भी आपके स्वागत में, आपके चर्चा और परिचर्चा में कितने लोग आते जाते रहते हैं। आता है, काम से लोग आता है ना। अरे काम से वही ना जाते हैं सर जी, जहाँ जिसको मिलता है। मंदिर सब जाते हैं सर, जिसको कमी होता है वही ना जाता है मांगने के लिए। जी। तो फरिश्ता लेकर है आते हैं लोग कुछ ना कुछ लेने के लिए सर। और सर जी क्या हाल समाचार सर? मेरा बहुत अच्छा है सब, भगवान का कृपा है, अच्छा है। आप कैसे हो बताओ? मैं भी सर, आपका जब दया दृष्टि हो तो काहे सब नहीं। भगवान का कृपा है, सब अच्छा है। मालिक कोनो भाषा मालिक उगारि दिअ हमरा, हम बहुत मारल छी। दए देबै मालिक, बियाह नहि राखबै अहाँके, धीरे धीरे हम दए देब, सभटा दए देब। ब्याज हमरा देखू, ब्याज तीर दियौ आओर अहाँके जे जमीन छै ने हम दे देब, ले जाउ। अहाँके जमीन राखिके कोइ फायदा नहि छै ने। अहाँके हम पैसा देली ब्याज पर तऽ जमीन तऽ गिरवी राखऽ पड़लै है ने। आब अहाँ पैसे नहि देबै तऽ केना हम वापस कऽ देबै जमीन है ने? पैसा तऽ दिअ पड़लै, पैसा दिअ सकबै? दए देबै मालिक, 2 साल लगतै कमबै लए। आ छः बियाह साल 5 लाख छै तऽ मालिक बाते नहि ने भए जेतै, धीरे धीरे 50 25 देने जेबै अहाँके। आगे छोड़ दै ने, चलि आना, जहिया बियाह जेतै तहिया एबै। म्याऊ। अना सुन तऽ, मालिक के कहै छै तऽ तू कथी लए हमरा माय माय कहै छी आँय? नहि मानतो, दत करार लोक छै। दत करर छै तऽ कलैप के कहुना के तऽ जमीन छोड़बै के छै ने आँय? चल ने पंजाब आरू जेबै, कमा के दए देबै एकर। तब कहै छै मालिकके कान कलैप कऽ कहुना कऽ कल जोड़ि कऽ दए घुरा देतै तऽ आओर बढ़िआँ वाला बात छै ने। ओते कना कऽ लिअ सकबी? ले जो, कही देतो नहि लेकिन। आब जाइ छियै, देखी तऽ की करै छै। अपन धन गेल छै तऽ गोड़ पकड़ि कऽ पैर पकड़ि कऽ तऽ लिए पड़तै, दाढ़ी पकड़ि कऽ ना। जो ने। महा टेंशन भए गेलै। सर मैं भी आपसे एक काम के लिए आए थे सर। कहू कहू। कोनो हालत से मालिक हमर जमीन घुरा दियौ। तऽ हमर ब्याज के पैसा तीर दे, ओहिके दए बाद देबै ले जो मालिक। जमीन हमरा। अरे मालिक धीरे एते धीरे बड़का दए छै ने देबै मैया। मालिक, ब्याजो दए देबै, नहि बेमानी करबै मालिक। तू तऽ बुझली, तू बेमानी नहि करबी से विश्वास छै, लेकिन हमरा जब तक तू ब्याज के पैसा नहि देबही तब तक जमीन वापस हम नहि करब। है मालिक। मालिक हे ओना नहि बोलियौ मालिक। है नहि ओना बात करना, फ्रीमे अबै छै पैसा? एते दुख तकलीफ करके ओहिके बाद एहि मकाम तक पुगल छै, फ्रीमे अबै छै पैसा? पैसा लेबे टाइममे तऽ बहुत मालिक मालिक हम दे देबै दे देबै कहिके, आ दिअ टाइममे जे है कल जोड़बी ही एना करबी तऽ होतै। काकी मैं के चली आना छोड़ दे गे। लेकिन ये आपका व्यवहार मुझे अच्छा नहीं लगा। व्यवहार अच्छा नहीं लगा तो ऐसे करिए ना, इनका पैसा खाया हुआ आप दे दीजिए, आप बहुत अच्छे इंसान हो जाओगे। देखिए मैं ब्याज का पैसा छोड़ ही नहीं सकता हूँ, इस मामले में बहुत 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 आगे हूँ। इसीलिए तो आप इतना बड़ा हो गए हैं। बड़ा तो हूँ ना, अपना मकसद, अपना मेहनत, अपना बलबूते पर बड़ा हूँ। हम भी सोचते टेंशन से थे बीमार पड़ गेली। कि जितना आपका नाम सुनते हैं ना उतना आप है नहीं। जितना आपको हम फरिश्ता समझते थे उससे बड़ा आप शैतान निकल गए। कि आपको क्या लगता है मैं फ्री में बांटता फिर गांव में? अरे जब आप समझते हैं कि ये ऐसा गरीब आदमी आपको पैसा दे नहीं सकता, इन लोगों को आप देते क्यों हो, लोभाते क्यों हो? जब हम आपको पैसा देते हैं ब्याज में खुद- और इनका खेत आप जोत जोत कर खा रहे हो, कहाँ का ये इंसाफ है जब सर? गरीब लोग को जो प्रॉब्लम पड़ता है ना तो वहाँ से मालिक मालिक करते करते बिलखते आता है। मालिक मैं 6 महीना में दे दूंगा, मैं 1 साल में दे दूंगा। जब पैसा ले लेते हैं तो इसी तरह हाथ जोड़ के यहाँ पर आ जाता है। आपको तो खूब आनंद मिलता होगा। मुझे आनंद क्योंकि मिलता गरीब आदमी आपके आगे गिर गिरता होगा तो आपको आनंद मिलता होगा। मैं के छोड़ दे ने चल ना गे। देखो उनका बेटा लोग गेट के आगे बीमार पड़ उधर गेलै। कैसे बैठा हुआ है। मालिक हमर और ये बेटा। काकी आपके मालिक मालिक से शोर एक से शब्द मरै अगाड़ी छै, नहीं राति के बोलता नहि है। सुतै छै और आप मालिक इनको बेटा। हेला कर रहे हैं मालिक। दौने के शोर। कैसा मालिक है आप? पैसा जे है हमर पैसा पूरे चुकता करू, ओहिके बाद अहाँके जमीन हम वापस दे देब। ओहिके मतलब ओहिके बाद हम कुछ नहीं सुनना चाहै छी। ये सर आपका ना इंसाफी हुआ। ना इंसाफी कैसे हुआ? फ्री में पैसा थोड़ी ना देता अरे हूँ। मरने के बाद कहाँ ले जाएंगे पैसा? जब तक मैं जिंदा हूँ तब तक तो अच्छा से रहूंगा ना इस संसार में। ना तो आपका बेटा है ना तो बेटी है, एक आप है और एक आपका मैडम जी है। इसी क्रूरता के वजह से भगवान भी देखता होगा ना तो उधर से सोच सोच कर यही सोचता होगा कि अगर इसको संतान दे देंगे, जब ये इतना अत्याचार कर रहा है तो इसका संतान कितना अत्याचार करेगा। भगवान भी सोचता होगा कि मैं कैसा इंसान को इस धरती पर लाया ना, ये सोचता होगा। यही ऐसा सोचता होगा। सोचने दीजिए भगवान से। भगवान को मैं कुछ नहीं मानता हूँ, जो हूँ मैं यहाँ का खुद भगवान हूँ, खुद मालिक हूँ। मैं अपने बलबूते पर यहाँ तक आया हूँ। भगवान स्वयं यहाँ पर आके मुझे यहाँ तक नहीं लेके आया है। कर्म किया है उसके बाद फल मिला है, उसके बाद मैं रहीसी हूँ, अमीर हूँ, मुझे पैसा चाहिए। रावण से बड़ा ना तो आप विद्वान है और नहीं तो रावण से ज्यादा आपका धन है। उसका सोने का मंका लंका था, उसका घमंड चकनाचूर हो गया, सोने का लंका ध्वस्त हो गया। तो आप किस मिट्टी के बने हो सर? 2 रावण मिनट लगेगा आपका घमंड टूटने में। मैं गे मालिक चल ना। ये जो गरीब एको का बेर पुकार मालिक है अहाँ ना, कहियो हमर बेटा इन लोगों टेंशन का से आवाज बेराम दिल से पड़ि गेल निकलता छै। है। और इन लोगों का जब ये दुआ भी मांगते हैं ना तो बददुआ भी देते हैं। मालिक डर ऐसा से ना नहीं हो आबै छै कि जो हाथ दुआ में उठे वही बददुआ मांगने लगे। ऐसा काम मत करिए सर। मैं पैसा दिया हूँ 2 रुपये कमाने के लिए, फ्री में बांटने के लिए नहीं दिया हूँ। और अहाँ जरूरी छै अहाँके ना अपना जगह लेबऽके, जमीन लेबऽके, तऽ अहाँ हमरा पैसा तीर दू, ओहिके बाद जमीन ले जाउ, न तऽ ओहिके बाद हम कुछ नहीं सुनऽ चाहै छी। हमरा एक एक पैसाके ब्याज 2-6 महीनाके लागि मतलब ब्याज में चाहे पैसा, ब्याज में 1 वर्ष 2 वर्ष 3 वर्ष 4 वर्ष 6 वर्ष 7 वर्ष हो गेलै। अब कितना वर्ष? 15 वर्ष दए देबै मालिक धीरे धीरे अहाँके एकोटा कुछ भी ब्याज नहीं, राखबै। कुछ भी हमर मैं जमीन सुनना नहीं कोनो भी चाहता हूँ। हालत से मुझे घुरा पूरा दिअ पैसा मालिक। चाहिए, उसके बाद जमीन फिरता होगा। सर हमरा जमीन नहि घुरेबै तऽ हमरो खेबै। आप तो गिरगिट से ज्यादा रंग बदलते हैं सर। हम भी आपके सामने आए थे, हम बोले कि हम भिखारी हैं, चल जेबै मालिक से मालिक। मांगेंगे भीख। ये तो आप समझ में आया मेरा मालिक ही बड़ा भिखारी है, जो गरीबों को पैसा ले लेकर मुझे- चुन चुन करके अमीर दिखाते हैं अपने आप। सेम टू सेम मीटिंग आप भी ऐसे ही करोगे। अरे दिल से बड़ा बनिए ना सर। मैं दिल से पैसे से बहुत कौन बड़ा होता है? दिल से पैसे से बहुत बड़ा मत हूँ मैं। बनिए। दिल तो मेरा इतना महान है कि मेरा जी करता है कभी कभी पूरा पैसा लौटा दूं, लेकिन क्या करूं, फ्री में थोड़ी ना आता है, फ्री में आता है। मन करने से नहीं होता है, अरे करके दिखाइए। उतना मैं नहीं दिखाता हूँ क्योंकि मुझे पैसा कमाना है। और मैं फोकट भी में चल मुझे गे। बात करना है। आबै छै कभी लकड़ी के ले जगह जो ए, शमशान में ना सर, ले जो आपको अपना मम्मी के पैसे ले से जो। डराएगा। फ्री में पैसा नहीं, अभी से जब तक तू पैसा नहीं देबे तब तक तोहर जमीन नहीं मिलतो। मालिक जर से ए! बीमार पड़ि गेल। केकरा हाथ अगाड़ीमे फैलबै छी? तोरा लागै छौ ई आदमी देतौ पैसा के? ई बहुत चीन आदमी छियै। एक एक पैसा ई ब्याज के जोड़ि जोड़ि कऽ तब एते बड़का इमारत ठाड़ा करने छै। बौआ प्यारो पकड़ल। गिड़गिड़ाबै के छौ ने भगवान के सामने मे गिड़गिड़ा। चल ना, छोड़ दे ना। जो सुन छी ना, तीन मैपुत। हाँ। सब आदमी कमा खो, बुझली? आ एक एक पैसा जोड़ि कऽ आबि कऽ एकरा मुँह पर पैसा फेंक दिअ आ जमीन लए के जाइए। एहन आदमी से उम्मीद नहीं राख। चल। चलू। जो। चलू। जा भाईजी, जा। बहुत खराब आदमी है ये। बड़ सताबै छै गो, बड़ सताबै छै। 10,000 5,000 कमा कमा दै छै तऽ जरिते छै। भगवान एकरा खड़े पारि दिया गो। कैसा कैसा इस दुनिया में लोग हैं, कोई मालूम नहीं। कितना पैसा देता है, बोलता है कुछ नहीं देता है। चूस लो, गरीबों का खून फ्री में मिलता है। चूस लो और अपने आप को मालिक कहो।